होइया। जय हो। ओकरा मोन में छै जे ज्योति बाबू अयतै तऽ कुछ ज्यादा करके दान दक्षिणा ज्योति बाबू से लेबै। संत महात्मा लोभी लालची होइ छै। होइ छै माताजी। कुछ दरब दाल रुपया पैसा ला ले आ चलि जा तू दान दक्षिणा दए दी। भगवान माय बेटा के शब्द सुन के दरब दाल रुपया पैसा ला के आ भगवान के अगाड़ी में जाके कह के दान दक्षिणा लियो। यहाँ बेटा के 10 मिनट की बात है। भगवान जे उतरब दाल दान दक्षिणा रुपया पैसा के माय के हाथ में डला में देख भगवान फेर से ज्योति बाबू के माय के चेतावे, माय गे हम दरब दाल दान दक्षिणा ले वाला ब्राह्मण नहीं छिए। माताजी गे भगवान ज्योति बाबा के माय के फेर से चेतावे, माय तू जे ई दरब दाल ला के ही दान दक्षिणा रुपया पैसा, हम दरब दाल दान दक्षिणा ले वाला ब्राह्मण नहीं छिए। नहीं छिए माताजी। बड़ा मन में होइ छै जे हमरा लोभ लालच छै, हमरा लोभ लालच नहीं छै, हमरा एक बेर तू बेटा से मिला दही। हाँ। My दरब दाल रुपया पैसा ला के घर घुर गेलै आ बेटा लोग रखि देलकै, रे दुश्मन जल्दी से जो ने तू भेंट कए ले, तोरे भेंट के लिए संत आयल छै। दरब दाल रुपया पैसा नहीं लेलकै। ज्योति बाबा कहलकै जरगर खा के नहीं लेलही रहे। केन गेलै ज्योति बाबा जे आय भगवान दुआरि भैयाल छै। भगवान आ भगवान के हम ठकि रहलियै। ज्योति बाबा कहलकै जब दरबो दाल रुपया पैसा नहीं लेते आ 10 मिनट दुआरो पर नहीं बैठते तो जो तू दू चारि गो बच्चा के पकड़ के लाभ आ दुआर पर से ढेला कुकुर हुला के भागे। आबही काल बिना सही बुद्धि, जब काल मनुष्य पे आता है तो पहले विवेक मर जाता है। जे मानव के काल सवार भए जाय पर विवेक मर जाय छै। कभी संत महात्मा दर्शन दिया विचार करबै। दिन भयो दुर्दिन तक तीन बात के भी नहीं, खाना पानी बैसकी विधाता आलियो छीन। दिन भयो दुर्दिन त तीन बात के भी, खाना पानी बैस के विधाता तीनों लियो छीन। जय मानव के दिन खराब होए वाला रहे ओकर पहले भाषा बिगड़ जाय छै। भगवान जकर भाषा लटपट करे लागे, कठोर वचन निकले लागे, बोले के कुछ बोल जा कुछ दिन खराब होय के पहला लक्षण। जकर खैना बिगड़ जाए, मांस मदिरा दारू गांजा भांग के सेवन करे लागे त ओकरो दिन खराब होय के लक्षण। जकर बैठनाय उठनाय बिगड़ जाए, कभी दर्शन संगत से गुण आत है कि संगत से गुण जात। बास फास मिश्री के भाव बिकात। जेकर बैठना उठना बिगड़ जाए, संगति बिगड़ जाए, ओकर दिन खराब हो गई तेसर लक्षण। आय ज्योति बाबा के दिन खराब होए बला छै त भाषा बिगड़ रहलै। माय के कहलकै, माय दू चार गो बच्चा के बोला के आ भेला से भेलिया आ कुत्ता कुकुर हुला के ब्राह्मण के भगा दही दुआर से। एहन ब्राह्मण दुआरे पर रह के की करते, 10 मिनट बैठबो नहीं करते, दरबो दाल दान दक्षिणा नहीं लेते, तो भगा गई दुआर पर से। भगवान के सब लीला बैठ के देख। My दुआर पर अयलै, कहे बाबा अहाँ के रहना छै त रहू, आ नहीं त हमरा दुआर से यहाँ चलि जाउ। भगवान के कहलकै अहाँ के जो रहना छै त हमरा दुआर पर रहू, आ नहीं त दुआर से यहाँ जा सकै छी। बेटा के आदेश भेल। संत महात्मा जे रूप बना के, भगवान रूप बना के जे संत महात्मा के रूप में गेल रहे। ठाकुर जी माँ इतना बात कह के घर एलै आ भगवान कहलकै महावीर जी आप बताबू जे केकर दोष छै। क्यों? आब यहाँ कहियो हमर गलती छै आ कि ज्योति बाबू के गलती छै? 3 बेर माय के भेजलिए बोलबै। कहावत में छै मर्द के फेरा 3 फेरा। क्यों? 3 बेर चतलिए तैयो ज्योति बाबू नहीं चतले त हमर